कहीं के हमरा खेलो दाना नहीं पहुँचे दै है का खेलो दाना नहीं पहुँचे दै है। आँय अते दिन हमर बाबू जिंदा रहै छल बेचारा, कहियो नहीं कहलकै बौआ काम काज कर ग। आ ई मौगी जे है हमरा जे हुरपेट हुरपेट का बेलाबैत रहैया काम काज पर। आँय हम कहियो काम काज केने छी? सुकुमार आदमी छी, हमरा काम काज नहीं नहीं कहै है। आ तैयो कहै कि धूप में जाकर काज करू, रौदा में जाकर काज करू, हम मरब की जियब? आँय ताहि दुआरे हम जे है घर से चोरा कऽ निकलि गेली हन, चोरा कऽ आ जाइ छी सासुरमे बैस कऽ बढ़िआँ जकाँ खायब। आ सासु पूछतै हमरा जे नमहर कथी लए एलखिन, आँय की बात है, हमर बेटी कतऽ है? बहाना मारि देबै जे हाइड्रोसिनके हम ऑपरेशन करेली हन। ताहि दुआरे देखियौ डुप्लीकेट हाइड्रोसिन बना लेलियै हम, डुप्लीकेट हाइड्रोसिन, ताकि साउस हमर कहतै जे हाँ ठीके में लेमहान ऑपरेशन करा कऽ एलै हन। आइ तब ने ओतऽ हमरा बैठ कऽ खियात, नहि तऽ कहतै जे नमहान ठीक है, एक आध दिनके बाद बेला देत। ताहि दुआरे हम ई नाटक करै जा रहली हन। हाँ अगर बहू हमर खोजते खोजते पहुँचो जेतै, देखतै ऑपरेशन करायल, तऽ बस बात कोनो बात नहि होतै, बात आगाँ बढ़बे नहि करतै। ताहि दुआरे सासुरमे जाइ छी आराम से दालि भात तरकारी तरुआ बुझुआ कहबै बनाउ सासुरमे आ खायल जेतै, आ ओतहि खा कऽ चारू नाल चित कऽ कऽ सुतबै, भारी इच्छा तब ने भेलै बात। कमाके कोन जरूरी है? सरकार कोटामे चाउर आ दालि दैते है, ऐं गहूँम दै है, चाउर दै है, महीने महीने उठा कऽ लोक खाइते है, तऽ कमेनाइ कोनो जरूरी है? आँय आ से मौगी हमरा हुरियाठैत रहै है जे कमा कऽ लाउ गा, कमा कऽ लाउ गा। आँय रे जान बचा तऽ लाख उपाय, एहन रौदामे तऽ हमरा लुए मारि देत। आँय लुए मारि देत कऽ। अगर कुछो भऽ जेतै तऽ की लेतै? आँय अच्छा तऽ सएह मौगी रार भऽ जेतै कि नहि भऽ जेतै? ताहि दुआरे कहलियै नहि सासुरमे जायब तऽ आरामसँ खायब, ओतऽ पूछोवला नहि होतै। आ साउसके बहाना मारि देबै जे हमरा हाइड्रोसिनके ऑपरेशन भेल है, हमरा नहि कुछो कहू, नहि तऽ टाका टूटि जायत, हमर टाका टूटि जायत। बड़ी बिटौंडी खायमे खा खा नहि खाइ छी तऽ लैट गेलही ना। खा देखो देखो खा खो खो की करबो, सबटा हमरा अङ्गनामे कोढ़िया सब भए गेलै। एकटा लेरू छै दुआरि पर, तकरो टा खान पियन नीकसँ नहि दै छै। की कहियै हौ, हमरा घरमे सबटा सुख पालो ओहिना होइ छै, धान आ माल दुआरि पर ओहिना। खो ना हेतै बेरुआ पर जेबै, घास आनि देबै, एक दौरी खैया। दादी के भूख लगल है, भूख लगल है बड़ जोर। छली कतऽ रे? कतऽ छली? चलल चल गेलै, हमरा बड़ जोर भूख लगल है। खाना आबै छी, देखै छी भूख लागि गेलै, भनसा केना छै? हमरा दूध भात दे, हम खायब। दूध भात माल जाल के खैर कुट्टी गोबर करसी करे ले हेबे ने, दूध का बड़ सुरता। उ हमरे टेंशन नहीं, तोहर टेंशन हो ना। हमर टेंशन, हमरा भूख से जान जाइए, आ तोरा कोनो चीज टेंशन नहीं छौ। भनसा नहीं भेल छौ, मैं कतऽ गेलौ? हम की जाना, हम तऽ तोरे से पूछे लेलु मम्मी कतऽ गेलै? सब हमरे कपार खाइ ले जाबै छै, हमरे कपार माथा चाटि कऽ खाइ ले, मुड़ी पकड़े। हाँ, हम ये तोर माथा चाटे छौ, खानो न बनबै छी तू आर। एक जा तोहर तू करे वाला नहीं छी अंगना में। ओ हम तऽ अखन एतनी छी, हम ये सब काम करियो गे। एतना टाके छी। हमरा दे, भूख लगल है, दे हमरा खाइ ले, चल, केना दे। केना हमरा ई चल, ई चल, हमरा दे खाइ ले। खाइ ले? हाँ। काम भोर कर, अभी कामो करबे, एक दूटा घर पर अभी तऽ नहि हेतौ। हम कोन काम करबो बता तऽ? हम तऽ अभी करे वाला धिया पुता छियनि गे। धिया पुता छी, मुँह डाढ़ी भेल जाइ छौ, सिखबी कहिया काम टहलिया। हले खो। गे, हले खो। दादी गे, चल ना दूध भात दिया छिपा हम खेबे हम। आइ तोरा निमन के धुसबो, आइ मारबो हम, हमरा तू बड़ माथा चढ़ के खाइ। तू दुश्मन छी हमर बुढ़िया, दुश्मन छी तू, तऽ मरो नहि जाय। मैं केहन रहो मैं जाल रहो, केना नाना गेलौ धसिया। मैं हमरा नहीं लागल तऽ हम की करब? मैं चुपे चाप आ गेलै। गेलौ नहिरा। हमरो my के नीक नहि हेतै, अकेले अकेले नहिरा चलि गेलै, हमरा नहि लए के गेलै दोसिया। हमरा धिया पुता नहि रे, संगे संगे केना गेली? अच्छा चल हमरा खाय ले दे, चल खाय ले दे। सटा चलि गेलौ, जनमे लेलको हमरा कपार पर ढा देलको मोटा। कहि कहि खबो कर माथा चाटि कऽ दे खइहे। दे खाय दे दे खाइ ले ले बड़ बड़ दिन या जो चल जा बरा चुपचाप जो मोन तऽ करै छै, कपार पर दे कपार पर दे तोरा कपार मरि पर। जायब हमे तोरे आरके टेंशन सब बढ़ि जेबै हम हम तऽ चाहै छियै कहिया मरि जो बुढ़िया तू सब टेंशन तू हमरा तब दे तऽ तोरा यार हे ई हे ई कोन एकटा माय भागि गेलो हमे मरि आओर दुख पड़तौ और मारी ने हमरा मम्मी पापा के आ माय के मारे छी तब ने भागे है गे नैरा मायके मारै छ हाँ आ, तोरा माय कहिया मारले कहिया मारले तोही बोलै छी तऽ लौकी बोल। वो दिन हमरा मम्मी के झोटा पकड़ लेने रहे तू आब तऽ एतो तऽ घिस पैसा दे आ तऽ दे हम दूध ला बाप के हुरिया छै पैसा ले ने पैसा आई बुढ़िया ओहि दिना रहौ तऽ ले ली हमरा नहीं रखतो खाली हमरा का क्या एते तू हमरा काम नहि अथी कर रखने थी गल्ला वाला की कहै छै ओकरा लेला सिकड़ी बेच के खेला या ला बेच ले जहने बाप रहो तेहने बेटा ए की जान के गेलो ये ला गे दादी दादी ये ला ने बेच के हम खा लेबे चाट के खेबही आ, लॉलीपॉप खेबे चॉकलेट खेबे बिस्कुट खेबे कुरकुरिया खेबे समोसा खेबे लेरू डिरिया या हाँ, हाँ, आ तो हम भूखले छियै तऽ हमरा खाने नहि दे लोक के माल जाल खुले ने ओहो जे लए के जेतै तऽ कनि चौरी में चढ़तियै ने ओ भैंस के एक चढ़तियै एक दिना भैंस चरबै गेलियै तऽ उठा के बाजार देलको हमरा ओहि दिन से हमरा डर होइए हमरा लऽ सकियौ गे दादी खसवा दे देखी फेर हमरा देखो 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 हेलो के हमरा पाजे बाजू एते लगाव है गे दादी तहिया से बहू हमरा छोड़ि के गेल हन तहिया से अकेले सबटा काम काज करे पड़ै है हमरा देखै छियै सबटा गहूँमके सुखा दै छी आ सुखा के तकर बाद लऽ जेबै मशीन पर दऽ देबै आ पिसा लेबै आ बुढ़ियाके हमर मायके तऽ कनिको चिन्ते फिकिर नहि है आँय जे पुतहु घरमे नहि है कर गहूँम फटकि दै छै झटकि दै छै घर अङ्गना कऽ दै छै कऽ दै छै बुढ़ियो अपन कोन दुनियामे लागल रहै नहि लागल रहै से नहि जानि अकेले सबटा घरके काम काज करै छी चूल्ही चौका बर्तन बासन घर अङ्गना सब करै छी आ बुढ़िया अगने अगने दीप लेसने घुरे है बौआयल घुरे है देखै छियै गहूँममे सौंसे पूरा अथी पड़ल है एकटा मिसिया है सबके बढ़िआँ से डगरा लऽ कऽ झटके पड़तै फटके पड़तै तकर बादे एकरा पिसबै ला देबै तऽ ओनाहिते धयल रहतै रहितै बुढ़िया तऽ फटैक दितै ने एकटा बकले रहा हमर बेटा है छौड़ा कछुआ सेहो बौआयल घुरे है कतऽ ने कतऽ लापता रहै है आँय कनिको चिंता फिक्रे कि बाप अकेले जाइ छियै हाथ बटा दै छियै एखन घर अङ्गनामे ओ सा नरबेहर भऽ गेलै धऽ दै छियै सबटा एते धऽ दै छियै बुढ़िया के तऽ अपन फटैक जेतै बन साला साहब छियै धऽ दै छियै घरमे यौ साला साहेब के छियै ओ चिन्हलियै नहि? पाहुन हाँ की हाल समाचार हाल समाचार की बढ़िया रहतै हम तऽ अपने दुखे दुखे बौआ रहल छी जा जा अचानक पाहुन हाँ साला साहब की कहै छी हाइड्रोसिन के ऑपरेशन जे करेलियै हन बुझलियै? हेडोसिन के ऑपरेशन करेलियै हन हाँ हाँ तैयो तऽ हेडोसिन नम्बर लगबे करै है 7,500 रुपया लगलै 7,500 रुपया बुझली ई अचानक केना भऽ गेलै यौ यौ की कहै छी एक भगू भऽ गेल छलै एकटा गोली नमहर एकटा छोट भेल रहै हाँ बुझलियै डॉक्टर कहलकै पानी भर गया है हाँ पानी सबटा निकालि देलकै बुझलियै ऑपरेशन कऽ देलकै बढ़िया जकाँ तैयो तऽ साइज बढ़ले है नमहर लगन है तऽ देखाई है टका उका मारने है ना ओ टका उका मारने है तें दुआरे नमहर बुझा रहले हन ता के ले लिया दाई के लऽ के नहि एलै बुधनी के दाइ कथी लए आयत अहाँके बहिन कथी लए आयत तऽ परू यौ तऽ अहाँ एलियै तऽ देख देखियौ देही निक बजा जे होइ है दुख होइ है तऽ लोक साथे साथे रहै छै पति पत्नी ना नहि, उएह एहि अवस्था में कहलकै। अहाँके छोड़ि देल अहीँके बहिन कहलकै जे अहाँ जाउ लगेमे जे है डॉक्टर डॉक्टर छै ओतऽ पर इलाजो करा लेब आ सासुरेमे रहि जायब ओ हँ आ ओतै पर जे हम फोन कऽ देबै कऽ ओतै खान पियन नीक बेजा अहाँके जे है बाँतर बाँतर चीज सब नहि देत खाय लए अच्छा अच्छा बुझै छियै जेना केला भऽ गेल कदीमा भऽ गेल कटहर भऽ गेल ई सब नहि ने खेबै अहाँ ई सब कहलकै खाय लए जा जा ई बाँतर होइ है कटहर केरा ओहिके बाद कदीमा है तऽ घाव फफना जेतै आओर नमहर भऽ ओहिके जायत बाद मांस कहलकै मांस भात तऽ कहलकै 3 बेर के खाय लए जा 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 देखियौ आ ओहि देखियौ, कोन डॉक्टर अहाँके कहलक हन यौ आँय? कोन डॉक्टर अहाँके कहलक ई सब बाँतर चीज होइ है कन घाव के लिए ऑपरेशन के यौ लिए साला साहब यौ ओतऽ पर नहि है ई नकटी चौक पर हाँ आय फिजिशियन बाबू हाँ ओकरे से ने करबेलियै हन इलाज बुझियौ अच्छा ठीक है कोई बात नहीं माई तऽ नहि छै माई के आबे दियौ तकर बाद हाँ, हाँ। माई कता है नहीं कर बैठू हमरा बेड धरा दिया बेड धरा दिया बाप रे बैसू ने ता बैसू या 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 हाँ बाप रे बाप रे। माता उधर सब चलते, कोई दिक्कत नहीं है का। खाना खाली बढ़िया से बनाओ। मनमा कोन ऑपरेशन करा के एलै हन? तरकारी, तरुआ, जे ऑपरेशन करा के एतै तऽ ओकरा बाँतर मना करतै ने, कहतै केला ई सब नहि खाय लए, कदीमा नहि खाय लए, कटहर नहि खाय लए। आ ई कहै छै सब चलतै आ मांसो मछली चलतै। हमरा बुझाइ मेहमानवा कहीं नाटक तऽ नहि करै छै, ड्रामा तऽ नहि करै छै। नहि नहि, कहीं सहियो भऽ सकै, सच्चाइयो भऽ सकै। अच्छा माय एतै, बुढ़िया एतै तऽ अपने सब बात अथी करतै। पाहुन ठीक छै ने? तऽ आराम करू, हम जाइ छी, माय के भेज देब। ठीक है। ठीक है, हम भेज दै भेज छी। दिया। साला कहीं के आँय रे, हम तऽ एहन जाबै छियै कि आदमी के ठकि लै छियै का, आ पतो नहि लगै दै छियै जे हम कोन नाटक कऽ रहल छियै। आँय, आ हमरा यहाँ पता लगायब? देखियौ ने केहन नाटक करै छी से। अहाँ दाहिने दाहि जेबै तऽ हम पाते पाते रहबै। आ गेलै मर्दाबा कहाँ नहि, हम कहाँ जइए बेगर ठिकाने खोजे। कते के फोन करलियै, कते से पता करलियै। अब एगो हमर नहिरे बचि गेल है। काल्हि खन ननद हियाँ गेल रहे, ननदो हियाँ नहि रहै। अब हम कहाँ खोजे जइए, कहाँ गेलै नहि गेलै। नहि लड़ाइ नहि झगड़ा, ऐसे मर्दाबा काम के चलते भागल घुरैत रहैया, काम के चलते। आरो कि मर्दाबा है कि न है? एक तऽ हम अपने ने ओकरा ओते काम कर दै छियै, आ जेना मौगी के जे होइ छै बहाना नखरा, तेनाहिते ई मर्दाबा के नखरा होइत रहै छै हमेशा। कहतै कि हमरा उहे होइया, इहे होइया। आगे बनेबी 10 बजे, खेबे 11 बजे के। गेल नहीं कदा केना बना के खेबी, रग रहो ना। ओ हमरा बनवे ले तेरा तो तोरा कहबो नहीं करतियो रे, बोली कहबो नहीं करतियो रे। बुझ बाजार गिरा त मरियो न जाए बुढ़िया। डॉक्टर साहेब, हे देखिए। मोटका गोली 3 बेर के खेबै। पीछा गोर लागे छिया। आ ए आप विश्वास अपना धुइन में छो। ठीक है, ठीक है, राम पानी में खेबै। ठीक है, राखो राखो। मेजमान। हाँ हाँ, आ सासो में मैं तऽ उठलो कहले नहि के जाइया। आबैत रहै छ। उठलो नहि जाइया, की कहै छी? देखी देखी। बौआ। रौदा नहीं रे। की वाला हो तोरा? मरतुआ एला। गोर लगै छी। खाउ नीके रहो। गोर लगै छी। हमरो गोर लगा न पीछा, हमरो गोर लगा, हमरो गोर लगा। देखियौ। हमरो गोर लगा। देखियौ। बेटा। आगे मम दादी तोरा गोर लागत कि हमरा नहीं गोर लागते? आइ एला सुनत। दिमाग नहीं अहाँके। तोहा एला, दैया कहाँ एले? दैया कहलकै कि जे जाउ ओतै पर बगल में जे नकटी चौक पर इलाज करा लेब। हाँ। आ चलि जाउ हमरा घरे पर। हाँ, आ जब तक जे घाव छूटत नहीं तब तक ओतै पर रहब। की भेला से तोरा? कोन घाव बेमारी पकड़ लेने चले जा हरदा? की कहै छी? आओ सब की तो ठीके है तोरा। हाइड्रोसिन नम्बर भऽ गेल छल बुझली, ओकरे ऑपरेशन करबेलियै हँ। 3 किलो पानी निकललै ओहिमे से, 3 किलो पानी। भगवान। हाँ, आब आब हल्का भऽ गेलियै हम, हल्का भऽ गेलियै। आब मात्र 1 महीना कसर है का, टाका पूरा जुटे दियौ आ तकर बाद हम तब जे- एते रहबा? तब तक एतै पर तऽ रहबै। ओते पाठ पारि पढ़े तोर हम कर सकबै बूढ़ आदमी? परहेज नहि करे के है, मांस खेबे करबै, मछली खेबे करबै, अहाँके जे है की कहै छै, एकटा टका हमरा घर मुर्गा खेबे करबै, आतर मात्र कुछो मना नहि, कटहरो के सब्जी बना सब सकै छी। चीज कहल तऽ खाय ला। हाँ, सब्जी खाय ला कहलकै। एला बोले। ओ फूफा हो। आइ हमरा ले की आनलो हो? बाप के हुड़िया लाब। तोरा ले कुछो नहि बोललियै, अपने हम तऽ दुख में बौआ रहल छी। आँय, आरो तोरी बहनी के ए? कथी हम लेबै? ते ते कहियो फूफा हमरा ले नहीं आनले के कुछो किया। की लागल? आहो हमरा ले समतोला आनलो वो छुपा के आ, कि पता नहीं लगे कचवा। अरे तभी आहो एते को समतोला के तो मिलाओ। जा, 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 जा। हाय, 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 बस बुझा है देखे ने कोनो चीज खा पिए वाला लबो के एकरा जलन दे लेते। कोहरे छै तू भसै छी। निकल आई के सासु ने हटाउ ना एकरा। हे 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 हे, टाका टूट टाका टूट टाका टूट जेतै। बाप रे बाप। ई बड़ा खसबा को केकरो मार। यहानी असन जात के जन्मल है। हाय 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 हाय, सासु ने। आगे दादी हमरा ई नहीं समझ में आवे है, फुप्पा तो समतोला आनलक के आई में से किया उखड़े है गे आने इकले समतोला। से फूफा के पूछी ना। आए फुप्पा। ये समतोला नहीं है, हाइड्रोसिन है, अच्छा, हाइड्रोसिन। ओना नहीं हेता, ओना नहीं हेता। बाप रे तोरी बहनी के मार दिया, मार दिया हमरा मिलका। आयो आउ तऽ तहिना केना रहै छी? एक तऽ आधा मदर भेले छी का। आय डॉक्टर साहब चीर का हमरा ऑपरेशन केने है आ यहाँ जे लंग घीच घाच कऽ रहल छी ओनाहिते ने सिलाई टूटि जेतै। देखो आओ बुबा तू हमरा पर गोचा जाइ छौ। एहिठिना ई नहि जिया देतौ तोरा, एहिठिना आयल हँ, ई तोरा बेमारी नहि छुटा देतौ, आओर बेमारी बढ़ा देतौ। सासु कोनो चीज खाय पिए वाला चीज लेबै, ई बुढ़िया के जलन भए जाइ जलन। अच्छा, नहि लाभ न छै। हमर फुप्पा है, हम फुप्पा से ला सकै छी कुछो चीज। कियो फुप्पा? सासू में गरम पानी कऽ दिअ, गरम पानी के संगे कहलकै मोटका गोली 3 बेर का खाय ले। अरे, सुबह शाम आ ऑपरेशन दोपहर। केना छै, कथी लए घैचै छी, मरि जेतौ दीदी के दुख पड़तौ। आ तोरी बहिनी के हैं? ऑपरेशन छै। तोरी बहिनी के हमरा ई नहि समझ में आबै है, तू दुनू कहै छी ऑपरेशन ऑपरेशन, ई कथी के ऑपरेशन भेलै गे? हाइड्रोसिन के, हाइड्रोसिन के। कहै छै की से सुनही ने ओते। हाइड्रोसिन केरा के छै हाइड्रोसिन? रे हाइड्रोसिन जे है माल जाल के यार नहीं होई हौ। हाँ। ओकरे कहै है। ओहो। और बेमारी बढ़ा देली ओकरा। तोरी बहिनी के तें तऽ हमरा पूजा में कि उखड़ैत रहे किया ने, आ नहि ओहिमे से निकलैत रहे। एगो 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 बात एगो डॉक्टर इलाज करै छै गौ। पीसा आइ पीसा हो। हाँ बउआ। समतोला रखने छौ कि? अरे तोरी बहिनी के देखो देखो आयो, पहिले तू हमरा नहि बतेलो। आयो पीसा, हमरा लग कोनो चीज खा पिए वाला नहि आनैत रहे। अरे उ मरै छलै बेमारी से। डॉक्टर जी छलियै कि हम छलियै सब चला दुकान में। हम बुझलियै कि एकरा दिया समतोला है, आ एहि तऽ दोसरे चीज छै। आयो जो समतोला नहीं है, ई ललका अनार है। एक बार और देखे, एक बार और देखे। ए ए ए जब मार देते, मार देते, मार देते। निकले निकले तऽ तोरा ई नहि आयल हा, तू आयल छै ना। एक तऽ हमरा ई जान मार छै तऽ तू आयल हमरा टेंशन देलक बार पर। हम कहलियै तऽ आराम से रहब। आइ आहा, बाप के हलुआ अपन घर दुआर नहि है, हमरा घर पर अयला सुतै ले, सुतै ले रहै ले। बउआ तऽ हम आराम कऽ लेली। ओतऽ धिया पुता तोरा तऽ और बेमारी बढ़ा देतै। नाती नाती ए, दुआरे हमे तऽ भागल। बुढ़िया हमरा अपने भूख से जान जाय, अगला देवी खाय ले, खाय पिए वाला बढ़िया बढ़िया चीज। सार के बेटा भगा जल्दी भगा। जा जा एलही ना गे। अच्छा, देखै छी ना, हैया कहरै छै, पड़ल छै। कहरै छै तऽ यहाँ पर बैसल छै, एकरा देबही पौत पानि सब हैं, एतऽ पर बैसल रहै छी पाहुन। उठ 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 उठ। खसी के मांस कहाँ है? खसी के मांस कहाँ है? ओ बातर अहाँ के होत खसी के मांस, तऽ केना खसी के मांस खेबै? अरे चल। खसी के मांस नहीं है तऽ छिलका वाला मछली कहाँ है? जा। अच्छा चल ना घर चल, पहले खाना खा ले, अंदर बिना चल। छिलका वाला, बिना छिलका वाला। बाप रे। जा पाले छ तू हमरा कपार। दैबा हो दैबा। बाप रे बाप। देखो देखो कते ले चल रे। जो खाना पीना किया दे। ओ बाबू। हाँ बउआ। हम कहे कि पीसा ने छुपा के समतोला रखने है, हम तऽ घीच घाट कते कहते रहे, घीचेबे नहि करे। साला कहे केना में मरि जेतै लोक, ओहि में प्राण सबके रहै छै। तें तऽ कहियै कि किया छै किया। कहलियो my phone केलको छल? का बुढ़िया नहि फोन केने रहे, अब बताउ तऽ अभी तक फोन नहि केना केलकै। केना केलको मेजमान के घुचै छलै, मार मार के तीरै छलै। छैये ओ चक्का एक नंबर के ओकरा है। टाँक देना हेतै प्राण जाय। आइये तऽ मेहमान केना अचानक एलै? दैया के फोन लगा के पुछली जे की बात है, किया हमरा भाग मोबाइल रहलै? छै जे पुछबै जे कही ने फोन दैया ले की भेलै। फोन हम लगलियै कए बेर नहि लगै छै फोन। तऽ केना के बुझबै कोनो बात? आब की जाने गेलै केना के बुझबै नहि बुझबै। केना के ई चक्के बेमारी भए गेलै? डॉक्टर अपने होतै तऽ कोनो होतै तऽ अपने हेतै खोज खोज। चल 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 खाना पीना खिया दिया। कते रौदा है, आई रौदा में हम बौआल घुरै छी, कहाँ कहाँ भागल घुरै छी। माय कोइ बुझाइ छै घरहु में न है। माय छै गे? हाँ की बात? हाँ गोर लगै छै माय। खूब नीके रह। कहलियो कि माय ले हम मनमा लौ। आगे जब मेजमान बुझली जब बेमारिया छै, ऑपरेशन कयल छै। हाँ। तऽ तू ओकरा करे पठा देली कि संग संग आबऽ पर जे कतौ जे गिर पड़तियो मेजमान मा तब। बीमारी के कथी के ओकरा बीमारी? मरल हेबे ने करै छै। ये कथी के बीमारी है ओकरा? गै अथी में और कोसा में ऑपरेशन छौ। आगे तू ही जानै छियै, हम नहि जानै छियै। कथी न है? बुधनी तू पगला गेली कि सठिया गेली? मेहमान के दूजी बार जान ओहन स्थिति छलै, तू ओकरा भगा देली ओतऽ से। देखी ओकरा रेस्ट के जरूरी है, डॉक्टर ओकरा रेस्ट लिखने है कन, आ तू यहाँ पठा देली। आइ हो, तू सब बड़ जानै छौ, हम नहि जानै छियै। आइ बड़ ओकरा जानै कथी छियै। भेलैया? कथी भेलै ओकरा? कोई हम हाइड्रोसिन के ऑपरेशन करेली हाँ। हँ, हमर डॉक्टर रेस्ट 6 महीना लिखने 5 है। बीघा गहूम छै कैने। हाँ। पूरा गहूम ओनाहिते खेती में पसरी धैले, कटलिए त मशीने से पसरी धैले। हाँ। ओकरा समटे के दौनी करावे के डर से भगलो ह। हे गो। बाप रे बाप। एकटा बेहोश में ई देखी। बात पानि दिया। कुछो ना है ओकरा, कोनो बीमारी ना है। ओ गहुम के कहली कि सब जगह काल दौनी करा ले जल्दी से। काम के डर से एहन अथी केने छौ। ई काम कोई नहि छै, एक नंबर के काम चोर छै खान। तू देखल ना धन कटनी बेर में मौसा यहाँ भाग गेल रहे, देख ना। तोरा फोन लगबै छौ, फोनो ना लगै छौ, ये बुझबै कोनो गौ। हमरा में पैसा छले खत्म भ गेल, तने आइ करबे करियो। बताउ त खींच के ला, उठा के ला। धान कटनी बेरे मौसा यहाँ चल गेलो, देख हम ना। तऽ पड़ल। बुझी बात जखने बुझि गेलियै कल के ऑपरेशन करेन छी, तऽ हम कहलियै कदीमा केला कटहर ई सब बाँटल नहि ने खेबै तऽ कोइ सब कुछ एकर देबै। हालत देखी केहन। कहाँ लऽ जाइ छी हमरा, कहाँ लऽ जाइ छी हमरा? कथी भेलो रे? कथी रे टकीबा? कथी इधर भेलो? इधर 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 लऽ खींच के। ए, मार भाई के आपकी सही पर हमरा ऑपरेशन लगा, देखा देखा हमरा। ए, देखा सैके भैया। लाइट मारबी। देखू तऽ पहिले ऑपरेशन कथी के। सैके लाइट मारबी तो। हयौ, अहाँ तऽ कहलियै ऑपरेशन भेल है, दाइ कहै जे ऑपरेशन नहि केलक। भेल नहि है ई। तू की देख जाने भैया, तू गेलै? खोल के देखा तऽ ई एकर की जाने ऑपरेशन गेलै? भेलै कि नहि? अच्छा ठीक, हरू तऽ हरू तऽ हमरा देखा ई की खोल देख हे लिअ। हे हे, ई कोन बात, ई कोन बात, ई कोन बात? देखी, बाप रे बाप, देखी देखी, देखै छी देखै छी देखै छियै, देखियौ। जा, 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 आँय? जा। ई देखियौ, ई देखियौ एकरा। आँय? ई देखी की ना। देखै, ई कपड़ा मोटरी बांधने है जे कहतै सीधे लोक सब चल ना। पतिया लेतै। हेलो, कोई कल ऑपरेशन भेलै? ई नंबर के कोन- छोड़ एकरा। तोरा काम तो कर। भैया भैया, भैला ई कमाए खटा के डोर से ई पूरा ऑपरेशन डोर आ छै। हेडोसिन बनल है। छौड़ी खादर खादर करै छै। हे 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 हे। त बा वाला खराती बटाए दे चला छी। हमर बेटी खटे खटे मोआइ छै। चल, तोरा 5 कट्ठा के केले पूरा उगाबो, पूरा ठोकबो तोरा। कहै छै हमरा बेमारी छै। अरे केहन का मंगला। नौटंकी बाज है, तीन नंबर के नौटंकी ए, बाज। आइ तक नहि काम काज केलियै ना हम। आ ई कहै छल जबरदस्ती जाउ गहूम काटि कऽ लाउ कुतरिया करबा कऽ। हाँ हाँ हाँ। धूप में जैती तऽ हमरा रोटिया लूए लागि जाइत। चन आबि जायत। हाँ। कमजोरी भऽ क्या जायत। दुआरे जान बचा कऽ भागली। कारी भऽ जायत। अरे मार। दिमाग कते लगेला छलो। सारा सवाल नहि। भरि दिन खटम। आब नहि हमरा मारू। एकरा लए जाओ तऽ खबर खटा दिअ। कोढ़ीबा भए गेलौ ई। ओ बाबू, ओ बाबू। तू घरे में नुका रहै छै। झोला निकाल, झोला निकाल एकर। झोला निकाल एकर, झोला कहै छै। बुझियौ। तलाश शरम नहि आ भेलै तऽ भरि रहए गाँव दिअ के ना। लोक। हाँ। आ, बैसाख के बाद हम जेबै घरे। आ, उहाँ तोर बाप कर, बाप कर माथे बाप कर। देखियौ अहाँके बहिन मारैया। ठीक करऽ हमर अहाँके। बेटी खादर खादर मर जाए आ तू नाटक देखबै छ। जो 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 हमरा। जा। ठीक है, खा ले, जाकर सुति रहै। आओ बाबू। हाँ। फुफा के समतोला कहाँ गेलै हो? सारा समतोला नहि छलै, देखियौ टुकड़ा बांधने छलै, लटके नहि छलै। ओहो, ई एक नंबर के नाटक करके नौटंकी आबै। बाज है, नौटंकी। भेले मारै छै। एकदम मारे कि फुफा भागि छै जा। ने, भागि जा अपने मने ठका भागि जा। फुटा। छोड़ाइ जाइ छै, खेबै बैठ कऽ। ऑपरेशन के ऑपरेशन भेल छै। चल चल चल। चोर काम कोढ़ी वाला चाल। ले जो एकरा खटा दिअ। देखो चलाकी, फुफा के चलाकी देखलो। हम कहलियै साँचे। ई कोढ़िया आदमी सब एनाहिते सात गो ढेर धरे है, जेना भूत पड़े छै धरे छै ने, तेनाहिते ई सब धरे छै। तब छोड़ी कहै छलै हमरा कपार पर के बैठ देने छी कोइ। तू तूहू तऽ तेहने छी जे कोढ़िया से बियाह करा देली। मोबाइल रहि गेलै मेजबान। कोढ़ी फुट्टा से देखी मैं मालूम मोबाइल छोड़ दौड़ देलकै। के पेड़ा में गेल हेतै, जो। जो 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 मोबाइल जो दौड़ के दे। जो दौड़ के दे जो। छोड़े तऽ घुरि कऽ नहि तऽ अरे नाटक पढ़िबा पसारि देलकै। अहाँके कहलकै कि कहबै देखऽ देबै ने, पौत पानि देत बढ़िआँ से खाय। तब कहै छलै मासु खेबै हमे। डॉक्टर की कहने जे ऑपरेशन करा के जाउ, मासु खैया कहू। उहे ना कहै छलै केला खायब, कदीमा खायब, कटहर खायब, सब सब खायब। चीज खायब। तभी हम बुझि गेलै कि नाटक कऽ के आमके आयल। चटनी खायब। तब चटगर चटगर चीज के नाम लै छै। छोड़, कोढ़िया के ठीक भेलै माय पिट। आइ के बाद हमरा छोड़ी दे। मरलो पर रहतै तऽ अपना सामने देखभाल करबै। चल। छोड़ी के चल। खटा के मारि देलकै कोढ़िबा। चल अंदर। छोड़ी के तंग कए देने छै घरमे।